कऽ देबै। ई की बुझे है मर्दबा? आँय, ई जेना जेना बाप अहुरी पर नचा रहल है तेना तेना नाचि रहल है, नाचि रहल है। आइ खाली आबो, तकर बाद हम मर्दाबा के हम बताबै छियै। खाली घर पैसा तकर बाद। आँय, ई हमरा एक रत्ती ने हमर मन के बात पूरा करे है, एक रत्ती नहीं। आँय, मीट मछली नहीं खाइ छी। गेलियै? ओ, ये केकरा पर घोल रहल है? की भेल? हाय, की बात है? जा, की जा, जा। बात है? अहाँ के की मन में है से बताओ हमरा। अरे आखिर की भेल अहाँ के? हाय, की एना भेल? किया खिसिया छै हमरा आँय, पर? खिसियाबे कोना ने? आँय, अरे हम रोज मीट मछली खाइ छलियै। से अहाँ जहिया से नवरात्र चालू भेलै है तहिया से अंडा मुर्गा मछली किया बंद केलियै से हमरा बताओ। बुझियौ, ई बता भऽ गेलै हन। ये सब दिन तक खाइते पीते ठीक है, लेकिन नवरात्रा शुरू भेलै हन, बाबू घर में कलश बैठेने है, आइ दुर्गा पाठ करै है, आइ तऽ माछ मछली बनतै घर में तऽ तू के बात भेलै? आइ ओ तऽ बाबू दुर्गा पाठ करै है तऽ अहूँ पंडा बन जाओ ना, जाओ ना बाबू के आगे पीछे नंगरी डोलाय। आँय, ये हम तऽ बनि जैतियै पंडा, लेकिन अहीं लऽ कऽ मजबूर भेल छी। अहाँके जे बिना बिसाइन के जे मन अहाँके अथी नहि रहै है, ताहि दुआरे अहाँके संगे संगे हमरो खाय पिए पड़ै है, ताहि दुआरे खाइ छी। एक बात कान खोल के सुन लू, अगर यदि हमरा आइ अंडा नहीं ला के देलिए तो हम नहिरा चल जाब, हम एतऽ नहीं रहब। हमरा आइ अंडा कढ़ी खाय के मन है, सोच लिया। देखा देखा केहन मौगी है का ये पूजा पाठ के समय चल रहल, दशहरा चले है का, आय नवरात्रा चले है, एहिमे अंडा केना आनि दू? अरे हमरा खाय के मन छै, अंडा के ना आनि दू। किया नहीं का घर भ्रष्ट कऽ लियै? अहाँ नहीं आनि देबै अंडा ना? ठीक छै, अहीं घर में रहू और अहाँ के बापे रहते, हम जा रहल छी। जा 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 जा। ये कहाँ जाइ छै ये? जहाँ मन होते तहाँ चल जेबै, अहाँ के कोन मतलब ये? हमर पीछा नहीं करू कह दै छी। ये मौगी गई, रात बिरात के तू कतऽ जेबही? आँय, वो महिला छै, दिन समय खराब है का। अच्छा रहते कोनो मर्दाबा हमरा लऽ जेतै पकड़ के, ओकरे हियाँ खैबै पीबै रहबै। हे जा रहल भगवान, छी। की करू? जा रहल से छी। नहि जाय। रहू घर में। ये जय जय अम्बे जय जगदम्बे जय जयकार करै छी हे, जय जय अम्बे जय जगदम्बे जय जयकार करै छी हे, जय जयकार करै छी हे मैया, जय जयकार करै छी हे, जय जय अम्बे जय जगदम्बे जय जयकार करै छी हे। सब हकर जी सुनै छी हे मैया, हमरा बेर मुँह फेरै छी हे, जय जय अम्बे जय जगदम्बे जय जयकार करै छी हे। जय मैया रानी, जय माता रानी। हे माता रानी, अहाँके हम सच्चा हृदयसँ सच्चा भक्तिसँ अहाँके हम पूजा करै छी हे माता रानी। 9 दिन उपास रहै छी हे माता रानी। हमर घर परिवार, माता पिता, भाई बहिन, हमर बेटा बेटीके सबके रक्षा करिह, सबके रक्षा करिह हे माता। हमर कुल खानदानके सबके रक्षा करिह हे माता रानी। हमर पशुके रक्षा करिह हे माता रानी, हे माता रानी। जय माता रानी, जय माता, जय शेरावाली, जय शेरावाली, जय। घरमे तऽ पूजा भऽ गेलै, आब जाइ छै कनि मन्दिरमे जोत जला दियै लए, मन्दिरमे जोत जला दियै लए। जय माता, जय माता। नहि देखी आ कनिया कतऽ चलि गेलै? एको बार नहि अबै है कि हँ बुढ़बा भूखल छै, जाके पुछिए कि नहि पुछिए की केलकै की नहि केलकै हँ, से नहि एको बार नहि। हमेशा कतऽ रहै है से नहि जाय। जय माता, चलो चलो, जय भगवान, जय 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 माता, जय माता, जय माता, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। केओ छै आङ्गनमे? केओ नहि छै। हमर पुतोहुओ नहि छै, हमर बेटो नहि छै। केना जाने कतऽ रहै है छौड़ा से नहि जाय। आ कनिया कतऽ चलि जाइ है भरला साँझमे? ई नहि कि घरमे साँझ दऽ दितै अपनेसँ हाथ पैर धोके। अब हमरा जाय पड़तै ठाकुरबाड़ीमे। जाइ छी, जाइ छियै ठाकुरबाड़ीमे हम साथ दियै लए। देख कतऽ चलि गेलै से नहि जाय। अरे दुर्गा पूजा छठि दिवाली के नहीं छै ओकरा गम, अरे दुर्गा पूजा छठ दिवाली के नहीं छै ओकरा गम। हमरा मौगी के मीट मुर्गा अंडा करी छै बड़ पसंद। हमरा मौगी के मीट मुर्गा अंडा करी छै पूरा पसंद। कतबो कुछो भऽ जाइ है, छठि होय चाहे दिवाली होय चाहे दुर्गा पूजा होय, कोनो पूजा पाठ भऽ जाय, लेकिन हमरा बहू के कोनो माने मतलब नहीं रहे पूजा पाठ से। आय आइ दशहरा सन के दिन है का आ कहलकै कि हमर बहू जे अंडा आनि कऽ दिअ, हम अंडा कढ़ी बनायब। आय बुझियौ, अब ओकरा डर से हमरा ई अंडा लऽ कऽ जाय पड़ै है का। अगर जे आनि कऽ नहि देबै तऽ घर छोड़ि कऽ भागि जेतै, बहू रुसि जायत, तऽ केकरा लऽ कऽ रहब? आ हमरा घरमे तऽ बुझिते छियै, हमर बाबू एक नंबर जे है पूजा पाठ करऽ वाला आदमी, कलश बैठेने है, दुर्गा पाठ से कऽ रहलै हँ। अगर ओ देख लेतै घरमे अंडा लऽ कऽ आयल हमर बेटा, तऽ घरमे ड्रामा कऽ देतै, घरमे जे बड़का बवंडर कऽ देतै। लेकिन की करू, बहू खातिर मजबूर छी। आ बहूके कहल नहि करबै तऽ बेचारी घरसँ बेघर भऽ जेतै, छोड़ि कऽ भागि जायत, तऽ हम छुछुआयल घुरब। ताहि दुआरे मजबूर भऽ कऽ अंडा खरीद कऽ लऽ जा रहली हँ। गेदैया गेदैया, हमर ससुर जी छथिन पंडा आ हमर सैया जी गेलखिन हँ लाबे ला अंडा। नवरात्रियो में हमर घर वाला अंडा मीट मछली सब खिया देते। गेदाय गेदाय, भगवान से कहै छी कि हे भगवान, ऐसन से सबके दे। गेदैया गेदैया, बोलते बोलते में इहो भूल गेलियै कि प्याज काटे के है, सब मसाला सब तैयारी ये कहाँ कर गेलियै? आबि ये गेलौ। लऽ एलहुँ अंडा। गेदाय गेदाय, बुझौ अखन ते अही के नाम लै छली कि हमर से आबते होतै। गेदैया गेदैया, ये देखा। बाबू नहि ने अखन तक एलै हन का घर पर? कतऽ एलै बाबू? किया बाबू बाबू हल्ला करते होइ बाप छै? रे, हमरा चिल्ला डर चिल्ला लगै के है। बोलबै तऽ ओ डर लगै है। चलू, बाबू जे चलू। हड़कप मचा देतै। यह देखियौ, गई में आ गई। गोल गोल अंडा लेलहुँ हन। अयो, देसी मुर्गी के कहली अंडा है। कि चारटा हम खा लेब की? बुझियौ, खेबै दुइये आदमी ना, आधा आधा बाँटि लेबै आ बस बढ़िया जकाँ खा लेबै। हाँ। लेकिन खाय सही सोना के पर दही बनबे के है आ चल दही खा लिए। अरे अहाँ टेंशन किया लै छी? कोनो एन्ने ओन्ने के मौगी छै बुढ़बक? अरे छट्टल मौगी छै छट्टल, बुढ़बा के तऽ एको रत्ती पतो नहि लगे दे। बढ़िया जकाँ प्याज काटू, बढ़िया अरे जकाँ प्याज प्याज देखै छै काटू, जकाँ तैर लेलियै, आदि के लहसुन के बढ़िया जकाँ जे कुटि के ओकरा जे पेस्ट बनाउ। अरे सबटा पीस के रखलियै हमर गुरुजी, सबटा पीसले छियै, अहाँ अनेरे नहि बाजू। आ हे उसने के बाद जे अंडा के बढ़िया जकाँ लाल जकाँ करब। उसने उसने के बाद ओकरा काटि के ओहि पर काला नमक छीट के आ खैबै, बाप रे बाप, आहा, तऽ मजा डर आबि हमर जेतै बाबू। अंडा खा के, अंडा खा के गोल गोल। सबसे बड़ा तेरा नाम ओ शेरो बाली, ऊंची मेरो बाबू! बाली बिगड़ी बन। बौआ। हाँ हाँ। की करै छली रे? रे हमेशा तू कतऽ गुल रहै छै आ? लेकिन तऽ दुर्गा पूजा के समय चलै छै, नवरात्र के समय चलै छै, नहा सुना के अच्छा कपड़ा पहिर के यौ! मंदिर में पूजा करे जेबै से ना? यौ! हैं? एने आबू ना। की कहै छी, बाबू से बतिया रहलियै हँ? सुनू ना, चौकी तर में तऽ अंडा धऽ देलियै, अगर बुढ़बा के कनियो मोहक चलि गेलै तऽ बुढ़बा घर के उठा देतै। झाँक के राखू, झाँक के राखू। झाँक के रखै छै ताले। बुढ़बा के सुगंध नहि जाके चाहिए बुढ़बा अंडा के के। अहाँ अपना बात में उलझा लिअ, तब तक हम एने अंडा छुपा दै छी। हाँ हाँ। की? सही बात, सही जाओ, बात। जाओ। सही बात। रे ढोरबा रे, अपना कनियो किया ने सिखाबै छै हैं? आ वएह बात पूजा बैठ पाठ के कर सिखाबै देना छलियै हाथेमे। जे साँझ के जे है दिया बाती किया नहि देखा दै छै का नवरात्रा के समय है का। सब हमरा कहै छल कि तोहर बेटा एको बार ठाकुरबाड़ी में नहीं अबै छै, हैं, घुरो के नहि। अरे मूर्ति बैठल छै ओतऽ पर, जेती कनि देखैती, शकलो दिखा देती, हैं? जेबै, आइ जेबै। कीर्तन छै, आइ सब गोरा जेतै वहाँ पर। हाँ तऽ बाबू खाना पीना खा कऽ आ तऽ जेबै कीर्तन में जेबै कऽ। आ भिनसर भिनसर जाइ छी कोना नहि हैं? अरे प्रसादी घटि गेल हन, प्रसादी लबे के छलै, सब चीज घटि गेल हन, सब चंदा चुटा इकट्ठा करे है कन। तू किया नहि जाइ छी एगो चंदा गाँव में? घर में आदमी नहीं, एगो हमही देखल छियै। सब के जाइ छै रे। अच्छा, हम जाउ बूढ़ होके, हम घर में पूजा पाठ करू कि बाहरो पूजा पाठ करू? कहीं पूजा बाहर पाठ भऽ गेल ने तोरा? आँय? बाप रे बाप, सीताराम सीताराम। तऽ सब जा भटमार ना कर दूरा सब। पर जा, दूरा पर जा, आइए खाना बन जेतै तब। आ हम पाठ के तोहर नाना के करेला पाठ तो नाना करतौ, पाठ करके हम अथी फरारी नहि करब। बुझक। सब बेर बीत गेलै। साँझे हो जाए ना पाठ। हाँ, अनुना खाइ छी ये। हाँ, अनुना से याद पड़लै ये कनिया। हाँ बाबूजी। साबुदाना के हम अहाँके कहलहुँ जे बना दिला तऽ बना देलियै? रखने छियै बना दे। हाँ। बना देबै, जा चूल्हा आइ नीप के बनायब। अच्छा ठीक छै। हँ। ठीक छै। आ देखै छी कनी। जो। ठीक। ई कथी? आरो तोरी बहिनी के, आरो तोरी बहिनी, ई कथी है? ई कथी है रे? ए डरवा रे, रे प्याज, प्याज, आरो तोरी के रे। की भेला? घरे प्याज के लेलक रे? हैं? आरो तोरी के, आरो बाप रे, राम राम राम। लहसुन प्याज नवरात्रि में हम एकरा कहने छलियै, कहने छलियै कि कलशा बैठतौ आ लहसुन प्याज घर से बाहर फेंकिया, घर से बाहर फेंकिया। ई के घर में लेलक रे? के लेलक घर? बाबू, बात ई है कि भिनसर में हमर कनिया दालि भात चोखा जे खेलकै तऽ बिना प्याज के रहै चोखा तऽ नहि नीक लगलै, तऽ कहलकै आलू दम जे है जुलुम कऽ देलक, कनि जुलुम प्याज कऽ दऽ देलक। कऽ बना। बाप रे बाप, पूरा गाँव में केलो घर में ने लहसुन प्याज खाए के नवरात्रि में 9 दिन, 9 दिन पूरा ई हमरा घर के भगवान कऽ देलक रे। रे भगवान कऽ देलक रे। कथी बनेला घर में? कथी बनेला? कथी लेला घर में? हाँ, कथी लेला? कहाँ कुछो पहिले नहि, आलू दम बनेतियै प्याज दऽ कऽ। आलू दम, हाँ। आलू बनबै प्याज दऽ कऽ? ए, बिना प्याज लहसुन के सब्जी नहि बनै छै। हाँ, कथी केला? कथी केला इधर? कथी केला? बाबू, घर में आय, कुछो है। कथी है? कथी इधर? आय, कथी? बाबूजी, कुछो नहीं है। अरे तोरी बहिनी के, राम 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 राम, छिया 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 छिया, सत्यानाश कऽ देलक, सत्यानाश कऽ देलक रे छिंगड़ी रे। रे छा रे, रे कतऽ गेल? कतऽ गेल? कतऽ गेल? दुनू के है हम डाक के रख देबै, हम रख देबै हम। ए, कपार। अहाँके कहै छली, अहाँके कहै छली कऽ जे बाबू हमर देख लेतै तऽ बमंडर मचा देतै। सही बात। नहीं नहीं, बाप रे बाप, हमरा घर के बर्बाद कऽ देलक, बर्बाद कऽ देलक। ई दुर्गा पूजा समय में, नवरात्रि के समय में घर के बर्बाद कऽ देलक। लहसुन प्याज लाके, ऊपर से अंडा ला देलक, छुत्ता चीज। बाप रे बाप रे बाप, हमर देवी ई देवता। बुढ़वा दू दू हाथ कूदै है बेंग नहीं। अब की करबै? हमरा तऽ किछु समझ नहीं आबैया। आय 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 आय। बाबूजी, बाबूजी। आय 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 आय। बाबू, की भेला? की भेला बाबू? बाबू, की भेला? बाबूजी। ये पकड़ियौ ने ये। आय आय आय, तोरा सबके हम नाश कऽ देबौ, नाश कऽ देबौ, विनाश कऽ देबौ, विनाश कऽ देबौ, विनाश कऽ देबौ, विनाश कऽ देबौ। आय। अरे के आय, छियै आय, अहाँ? आय, हमरा आय, किया बिन विनाश करब? आय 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 आय, घर के देवी देवता छियौ। आय आय, ई ए घर के देवी देवता छियै? आय, दशहरा में 10 द्वार घुरल रहै छौ। आय, तोर ससुर पूजा पाठ करे छौ। हाय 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 हाय, तू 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 अंडा, अंडा हाय कथी लगेली है? हाय हाय। बाप रे बाप, ये बुझलियै, घर में जाइए अंडा लेलियै हन, ताहि दुआरे घर के देवता पिता बुझाइ खिसिया गेलै हन। हमरो वहाँ साक्षात बुझि बाबू के देह पर आयल हन। चलू, शांत करू। गोर लगै छी, गोर लगै छी अहाँके। काली। गोर लगै छी देवी देवता। हमरा से गलती भऽ गेल, हमरा माफ कर। कान पकड़ै छी। अरे कान पकड़ै अरे छी। ऐसे से ऐसन गलती नहीं करबै, नहीं करबै ऐसन गलती। हे भगवान, की भऽ गेलै घर में? की भऽ यो गेलै? चलू ना यो। अहाँके कहैत रहै छी, लेकिन हम बात नहि मानै छी। अरे एखन देखै छियै। बाबू के देखियौ ना। छाहा छेल देवता आबि गेलनि देह पर। जय माँ कमलेश्वरी। बाबू, बाबू। अरे बाबू नहीं छथिन अभी, अभी घर के देवता पिता। गोर लगै छियै। जे के हमरा से जे माफ के कर दिया। माफ कर दियौ। अरे हमरा सबसे गलती भऽ गेलै। हाँ हाँ। अब ऐसन गलती नहीं करबै। अहाँके अपमान केलहुँ हन आइ नवरात्रा में। हमर बहू अंडा कहलकै लबले, तें दुआरे हम अंडा लेलियै। बाप रे, काली जी छथिन, प्रणाम। हे भगवती मैया। काली जी, हमरा माफ कर दू, हमरा से बहुत बड़का गलती भऽ गेल। बाबू के छोड़ ए दियौ। मैया, ए मैया, छोड़ दियौ हिनका। हाय हाय हाय, हाथ पर दो, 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 हाथ पर दो। हाय। चल, हाय। चल, हाय। जल्दी आओ। जाओ छे, हाय, जाओ छे, हाय, जाओ छे, हाय हाय, जल्दी कर, हाय हाय, तो यहाँ चल छे। हाय, आ सुधा अपने से हाय, जो भाग, अपने भाग, छिड़क लिया, हम भाग, अंडा छूने भाग, छियै। भाग, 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 भाग। यौ, की करबै आब? केना शांत हेतै? चुप रह गे मटकी, चुप रह। बाप रे बाप, सड़क गेलै मर्दावा। तू ही एते बड़का बात करबेलियन, तू ही। अरे तू ही चलते अंडा एले अब घर हमरा में। से गलती भइए एते गेल बड़का तऽ बात बाप कह नहि देथिन देवता पितर। मारि दे तू सब हमरा मारि के खा जो हमरा मरे के बाद तोरा सबके जे करबाके छौ करिहा घर में बाबू कोई बहुत तोरा बड़ा सब कुछ भूल भऽ- कहे वाला नहीं होगा बहुत बड़ा भूल भऽ गेलै हमरा से बाबूजी हमरा अपन गलती के एहसास भऽ गेलै आब हम नवरात्र पूजा में है कहियो मीट अहाँ मछली बड़ नहीं खेबै पुतहु छी हमर बड़ बेटा है दातो बने है बड़ बेटा पुतहु के कि सबसे पहले नहा धोना के गोसाई के सेवा करे के गोसाई निपे के फूल चढ़ावे के ई सब छोड़ के अहाँ ई जे की खाइ छी हाँ जकरा कोई पूछे नहीं छै ताहि दुआरे बाबूजी। सबक मिल गेलै हमरा आइ दिन के बाद एहन गलती नहि होतै ओ अंडा के जाके हम गनाना फेंक अबै छियै फेंक अइयौ। प्रणाम करू प्रणाम करू देवी देवता के बाप रे जाओ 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 पहले हाथ पैर धो के जाओ अच्छा, जाओ जाओ ठीक छै, जाओ जाओ नहीं दूरे से प्रणाम करै छी दूरे से जय हो जय हो देवी मैया हे दुर्गा मैया माफ करिह जे गलती भेलै से भेलै हे दुर्गा मैया हमरा से बहुत बड़ा गलती भ गेल हमरा माफ कर दिया आब नहि गलती हम होतै मीट हमरा। मछली नहीं खाएब आब नहि अब अहाँ के पूजा पाठ हम करब भरि नवरात्र अहाँ के पूजा पाठ करब और जाओ अहाँ के जाओ जोत जाओ जलाब नहा धो जाओ नहा धो चलू नहा सुना कऽ ठीक छै। धूप अगरबत्ती देखा दे धूप धूप अगरबत्ती देखा दे छै का बाप रे बाप देखले दर्शक बंधु अपने सब देखलियै कते बवंडर भऽ गेलै हमरा घरमे आँय ई देवता पितर घरमे बुझियौ खिसिया गेलै अभी नवरात्राके समय चलि रहलै हन दसो दुआर खुगल है आ हमर ई जीव लहिया बहू की कहलकै अंडा मंगा दिअ आँय आ हमर बाबू जे है घरमे कलशा बैठे रहै दुर्गा पाठ कऽ रहलै हन आ ताहि दुआरे ई अंडा देखलकै तऽ छाहा छेड़ देवी आबि गेलै देह पर हमरा बाबूके आँय आइ तऽ बुझि जाउ कि जे है घरमे की नहि भऽ जेतै की नहि भऽ जेतै ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हम आ हमर बहु केलक से गलती अपने सब नहि करब जे नवरात्रामे एहन तरहके काज करब बुझलहुँ नवरात्रा पूजा जे नियम निष्ठासँ होइ छै श्रद्धा भक्तिसँ होइ छै ताहि दुआरे जे गलती भेलै से गलती अपने सब नहि करब नहि करब